आसमान सँ आमतौर पर बारिश होइत अछि तऽ पानि खसैत अछि। कहियो कभार आसमान सँ बर्फ तऽ कहियो ठनका खसैत अछि। मुदा एहि दिन चीनक राजधानी बीजिंग में एगो एहन बारिश भेल जे बारिश में कीड़ा खसि रहल अछि। नमस्कार, अपने सबके मिथिला समाचार टीवी पर स्वागत अछि। आसमान सँ आमतौर पर बारिश होइत अछि तऽ पानि खसैत अछि तऽ कहियो कभार आसमान सँ बर्फ तऽ कहियो ठनका खसैत अछि। मुदा एहि दिन चीनक राजधानी बीजिंग सँ सेहो बारिश भऽ रहल अछि, जाहिसँ स्थानीय लोक काफी परेशान भऽ गेल अछि। मुदा ई कोनो आम बारिश नहि अछि। एतय आसमान सँ पानि नहि बरसि रहल अछि। असल में चीनक राजधानी बीजिंग में एहन बारिश भऽ रहल अछि जकरा देख लोक काफी आश्चर्य अछि। चीन में एहि दिन कीड़ा के बारिश भऽ रहल अछि। चीन से एकटा वीडियो सामने आयल अछि जाहि में साफ देखा रहल अछि कि आसमान सँ कीड़ा के बारिश भऽ रहल अछि। एहि तरहक अद्भुत बारिश के देख लोक काफी आश्चर्य में अछि। मीडिया रिपोर्टर सब के कहना अछि कि बीजिंग में कीड़ा के बारिश भऽ रहल अछि, जकरा बाद हर कियो हैरान अछि। ई बारिश सँ चीन के अलग अलग इलाका प्रभावित भेल अछि। जानकारी के अनुसार सड़क पर ठाढ़ गाड़ी के ऊपर ढेर कीड़ा पड़ल अछि। ओतहि सड़क पर सेहो कीड़ा के झुंड देखल जा रहल अछि। ओतहि मौसम विभाग आ स्थानीय प्रशासन स्थानीय नागरिक के घर से बाहर नहीं निकले पर सुरक्षा, मंतव्य और छाता ल क निकले के सलाह देलक अछि। इहो कहल गेल अछि कि बिना काज के घर से बाहर नहीं निकली से परहेज करू। एक्सपर्ट के मानब अछि जे भीषण तूफान के संग एहि तरह कीड़ा के खसब काफी आम होइत अछि। एहि सँ पहिने आसमान सँ कीड़ा के जगह माछ सेहो खसि चुकल अछि। लोक सब के कहना अछि कि तेज हवा के कारण ई घटना सामने आयल अछि। बता दीजिए कतेको लोक के कहब अछि कि ई कोनो कीड़ा नहीं बल्कि किछु खास तरह के फूल अछि जे कि हवा के संग आबि कऽ खसि रहल अछि। हालांकि एकर कोनो आधिकारिक पुष्टि नहीं भेल अछि। चीन के गाड़ी पर खसि रहल ई अद्भुत चीज कोनो फूल या कीड़ा अछि, एकर पुष्टि नहीं भेल अछि।